से नहि जाय टाइमो भऽ गेलै कतै ने कते आ जाइके है बाजार पर। ये कनिया ये तैयारी भेली है रिक्शा वाला है और रुका रुका रुका। हाँ, जल्दी की सब बात? कनिया। हाँ सुन ना, हमरा बाजार जाइके ये पैसेंजर सब तऽ सवारी बैसबा बस सवारी भऽ जेतै, दुनू सास पुतोह जाइ छियै बाजार पर मार्केट करऽ के है। अहाँके लेट लागत, हम जाइ छी। आ लेट कया लगते हौ? आ निका जेब है कनिया आनिया, चल कनिका बाजार पर ल चल हमरा। चल जल्दी, लेटो भऽ गेलै जल्दी। सास पुतोह दुओ दोनो जेबै की? दुनू जेबै, एगो बेटो है, बेटो जतै। कते रुपया लेबह? 25 रुपया लागत। 25 रुपया? चौक पर जेबै ने? हाँ। बाजार 25 रुपया पर लागत। आइ हो बाजार के 25 रुपया लै है कि 15 रुपया लै है? हे, किच किच नहि करू, अखनी घर से निकलते छी जतरा पर, बुझलियै ने? अहाँ दोसरे में आबि तऽ जाउ, हमरा जतरे जाइके पर के तू केहन छै, अखनी हम केना छोड़ि दिया? लग में एलै 15 रुपया देबो। 15 रुपया में अहाँके दू दू आदमी हम नहि सकब, नहि सिटी सवारी छियै। अइ माँ हम कुछ सिटी सवारी के बात न है, टेम्पू वाला 5 रुपया में ल जाए तोरा। 20 सुनके रुपया मेहनत लगे। 20 20 रुपया। कते रुपया लै छौ? अच्छा वो ना तऽ अरे 20 तोरा रुपया नहि लऽ जेबौ, एकरा सबसे बात करै छियै। 20 रुपया रिक्शा कहिए, दुनू सास पुतोह बैठ रहब, 10 रुपया के। अहाँ सब जायब तऽ जायब, नहि तऽ एकरा लऽ जेबै पैसेंजर के। नहीं नहीं, वो हमरे बेटा है। अहीं के आ जाओ, छी। बैठ। ए सुनू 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 सुनू। कथी भेलै? तीन आदमी के हम 20 रुपया में नहीं लऽ जायब, बुझलियै ने? देख तऽ 30 रुपया लऽ ला। नहीं नहीं, 30 नहीं, 35 ई रुपया लागत। छोट है, बच्चा है, इतने टा है। अरे, कते भारी है। केहन है रिक्शा वाला? बेंगे तऽ टाके होइ कि नहीं? बेंगे टाके होय, लेकिन 40 किलो से ऊपर होते नहीं, बात बुझू ना। 40 किलो हम गोदी में बैठा लेबै ना। नहीं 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 नहीं, देख हमरा केना नहीं। करै है आधा माइक के रिक्शा गोदी में, वाला आधा केहन हमर सा हो, गोदी में बैस केहन सा। चल, अखन रोज 10 रुपया लागिए ना करै छा। चल ना। अखन पैसा नहीं, लागे नहीं, ओकरा नहीं, ओकरा तऽ बौआइ। क्या दैया लेट भऽ गेलै, लेट भऽ गेलै, जल्दी। 35 रुपया लागत। 35 33 हमने जाने जाबे। आ बैठू बैठू बढ़िया से, ये देख एकरा ने तोड़ि आ देबा। तू कतऽ बैसबे? हम केना बैठिए? तोड़बै हे लिए ना, ओ तऽ हटा लिअ, खोलि लिअ करू। जब दैया गई ई रिक्शा वाला के हम गए। रुकू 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 रुकू, ए ए रुकू वो रुकू। मरना एकर अति शरम नहीं होई है, केना एना जेते और ने खसाब एकरा बढ़िया से। आउ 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 आउ। रे पीबी। हे। के दैया गुड़ के बैठ। हे, हमर बात सुनि लिअ, बुझलियै की? कथी? ई हाथी सनक आदमी के हम 30 रुपया में नहीं ले जायब। तऽ तोरा साथ हम देह काट के फेंकलू। तऽ अहूँ तऽ जाउ, दोसरे में जब ने रे। दोसर में कैला बैठ रे? हे, हमरा बेटा के ना कर। तीन आदमी नहीं सकबै, हमर बात बुझू ना। तऽ नहीं सकरा तऽ कैला रिक्शा लगा रोड पर जाइ तऽ छै? रिक्शा लऽ जेबै हम, एक आदमी कनि आदमी देख के होइ छै ने देखो देखो, बात ई है, एकरा नहीं लऽ जितियै। गिरो पर। कनिया के सामान लेबऽ के है, हमरा लग में ढौआ है। बेटा कहलकै कते लेतो से हमरा फोन करिहे। जल्दी एहि छौड़ा जल्दी के करू पॉइंट ने लेबऽ ये। के पॉइंट फाटि गेल है, देखै नहि छियै? चलू ना, बाजारो नहीं पेट जेतै, चलू। चलिए बुआ, चल 40 टका दऽ दे बुझुआ। 40 40 टका? रुपया के ले देबै। 40 टका कहाँ ने दै केना है? उतरू? बात ये निकर। ये 30 रुपया में ला जेबै। हे, हम अहाँके जबरदस्ती चढ़ली रिक्शा में? नहीं चढ़ू ना तऽ। ए ओना हमरा पुतोह पर बजरा तऽ बुझला फेर। हे, अहाँ बेसी नहि बाजू। तू एना जे करै छै तोरा कथी करै? ए रिक्शा वाला, तोरा दिमाग है कथी है? ए, कथी दिमाग? तोरा कथी है दिमाग है कि कथी? कथी? हमरा बेटा के तो मारा वाला। तोरा बेटा किया देख केना हम ओकर भिना आदमी होबै कान्हा में हेबै। मुंह से बाहर का बात बाज। बच्चा के मार जे दो ना। घिच लेबा अखिन ते हम। ए, फेर कहै छै देखबै शीशा नहि देखा। हमरा मारा तऽ कनिका कनिका मारा ना। हाँ कहन। हमरा से कनिए नमहर है। मारबो मुंह फुला दो। ना बैठल ये ओकरो साख होय है तऽ नमहर होबा। माँ ये बच्चा समझ के ओकरे हे पहिले हाँ। चल पुरनाइ। बढ़िया हट बात। हट हट हट। ए बड़का रिक्शा के नंगरी ने हमरा देखावा से बुझला। कहि दै छियै हे, फेर ठीक मरने नहि भऽ बेटा जायत। कहीं के रिक्शा कीन लेतौ आ काम कराना में बजरगिर पर। माँ ये चलू ना, अभी कोनो ए, रिक्शा नहीं मिलतै। अखनी बाजार जाय के छलै, 17 टा काम भेटतै। यौ, हमरा जाइ दी, अहाँ सबके बात हम तोरा केना जाय देबा ओहिना? अरे, हमरा पाइ नहि कमेबाक यऽ, जाउ ने अहाँ सब, हटू हमरा। हमरा केहन है कह मुंह तागे केहन है ग मुंह ने हे, कान हे, बीच मुँह में सम्हारि बैठा। लिअ, कह जाइ छी। कथी तू कह लेबा? मुँह सम्हारि लिअ। कथी कह लेबा? और अहाँ बाजि हाँ। लिअ। एलियै कि नहि? बड़का भारी शान भऽ गेलै ढौआ के, ढौआ के जनमल कहाँ के। जाय के चलू ना जल्दी। जाय के है हमरा सुन के। चल चल ने, बैठ ना बैठ ना बेटा बैठ ना। अच्छा ठीक छै, ए रुकू नहीं रुकू। तो हे कहने ढौआ। एना नहि होतै। हाँ। तीन आदमी मोटे मोटे छियै, ताहि दुआरे अहाँ एतऽ बैसिए कऽ बैसा लियौ आ कनिया के एतऽ बैसा दियौ। ता रे रे, मुंह का मुंह काढ़ो रे टुनकी वाला, हमरा पुतोह के आगा में बैठेबे? ए, तऽ नहि अहाँ तऽ कतऽ हम कपार में धरली? कपार ने धले, जता धले जो है अपना। केहन आदमी छै तू, कोन अजीब आदमी, सबेर सबेर बोहनी बिगाड़ि के सबेर धऽ देलक। सबेर ना। तऽ बैस भाई, आइ तोर घर में पुतौ नहीं हौ। अरे तो हमर कहै के मतलब छलै जे ओतऽ नहि एक नंबर के बोहलू टाक धिया पुता है। हे, समझा बीच में। तो कथी करबा तो हमरा हमरा फांसी चढ़ा देबा। दिमाग ने है। हाँ। दिमाग तोरे दिमाग हो कान में साला। मुत दे, छड़प के कान में मुत दे। बच्चा के बंगा बेटा दिमाग के। सिखाबै ह। ए, हमरा नहीं जेबे रे पढ़ा ल बुझलिए कि जेबा ना? 30 रुपया में ल जेबा। ए, नहीं सुन। ए, हमरा पाइ ले दे वहाँ से बैसू। हैं? बैसू हाथ जाओ। पाइ के ला दे। गप्पन बेट खौ के धिया पुता के मंगनी जाय कलकतिया वाली। मंगनी कलकतिया वाली कतऽ जाय हे गाय? हम बुझबै जे पाइ नहि दै हे हम कहाँ ने। बुझबै चंदे दऽ देलियै किनको हम दान कऽ देलियै अहाँ सब बैसू। हाँ, दा, दान कऽ देलियै। चंदा रे बहुत चंदा देबा वाला। तऽ पाइ देले की भेल केहन अहाँ सुगर थुथना छै। आँय? कहि दै छी बरहे भेल। पूजा में तऽ 10 रुपया ने चंदा जुड़लो घर से बहु के नहीं रहो। कहि दै आय छी। अखनी कहाँ ने 30 रुपया ए, दऽ दै छै। हमर तोरे घर- हम 30 रुपया देबो लात गलत चल बैठ के बैठ। ई नामी बुढ़वा बैठ भेलै। बेटा, चल बैठ। बैठ बैठ बैठ। कहने नहीं जाए टोला में जाए छै तऽ 1000 गो मौगी सुन हमरा प्रणाम करे हे। कलकतिया वाली तो छै जे टोल के भार रखने छै। ए, हमरा नहीं छै बुझलियै ए, ना? ककरो बेटी के बियाह होय तऽ हमरे पठबै हे। झाक नहीं देखो रोड में जे चल है ने सब बुझे जे पिंगला के रिक्शा से तब तोहर बाप के रोड हो, तोहर बाप के रोड हो, पिंगला के से रिक्शा रहते तऽ कथी हमरा नहीं एके लगतै? नहीं एकेटा आँय? रिक्शा है आ ए, रोड में एकेटा एगो रिक्शा बात है। कहू, एगो बात मरना कहू, धिया एगो बात पुता। कहू कि नहीं कहू? हाँ तऽ कहू ना तऽ। अहाँ सब जब महिला महिला नहीं रहती तो मुंह फोड़ देती हम। ता हे बुढ़वा नहीं सौतीन रहती के तऽ बेटा मुँह पूछि देती। ए, रे सौतीन के बेटा। देखी, लड़की जन्म कहि के हम- जन्म। महिला ये कहि के दिमाग चल हो। रहल छी अहाँ सबके, बर्बाद। पोता कहीं के। ठीक नहीं होत हम कहि देलहुँ अहाँ सब। ठीक नहीं होत। ठीक नहीं कहानी ठीक होई। नहीं है। गे बैठ ना, गे बैठ ना, बेसियो ना कर दो तो सीधा दाढ़ी पर छछाड़ी काटि देबी। ले बुढ़वा। मार देखियौ देखियौ देखियौ। देखा तो नहीं जेहने कहानी ओहने भरनी ना। आ, छौड़ा कहि दे तू हाथ हमरा बूढ़ देखे तू सब है बैठा। बूढ़ देख के नहीं हमर बेटा के छड़पा के आदत है, हमरो पर छड़प जाए कहियो काल का। तऽ अपने में छड़पा ने हमरा किया कैला तो बदमाशी करा नहीं छड़पा। मैं चल बेटा बैठ ना, बैठ ना, बैठ ना। चला चल हमरा आगा में लजबा तऽ ल चल। हाँ, ओहो 3 बीघा में फैलल था गाड़ी में बैसा के तऽ तू ही कला ने 4 धूर में फैलल छ। बैसबै कि हम जाब? का बंगा पोता हट रे बेटा। तो बैस रही है, बैस रही। हाँ हम कतऽ बैसबै? तो बैठ हम जतऽ बैठबा नहीं, नहीं। उठ उठ के चला ले गाड़ी में बैठ। बैठ बेटा कोरा गाड़ी में बैठ। कोरा ने बैठ। हाँ बैठ गेलियै ने? हाँ। आ, अपने तो हम नहीं जाब लऽ कऽ। अपने जेतौ तोहर बाप, या माय तोहर बाप जेतौ। ए कहि देली बेसी अहाँ नहीं बाजू। ए कोने बेटी बाजा। ठीक नहीं हो। बेटा के हुलका देबा तऽ बुट्टी बुट्टी नोच लेता। हाँ हाँ सार के तोड़िए दे मोरे जकाँ हम तोड़ दे तोड़ि छा। देब। तोरा तो महर है। आँय? चलही गे तोरा बुते नहीं होतो, लोग कथी कहतै? हमरा चलाबऽ तोरा बुते नहीं होतो। पाइ दिअ। आइयो चलू ना 5 टका बढ़ा के देब हमरो लग। 40 टका देब। हाँ देब चलू। का भाई के दै ए ए देखिए देख रे रे निर्लज्जा रे महिला के हाथ पकड़े बैठ, लाज नहीं बैठ, होई हो। बैठ। कान मुता के जनमा आय बैठ, हम तोरा बैठ। भगवाने देबा। बैसू ना, हाय, रे भगवान। तो निकाल। नहीं उतरो। अहाँ बैसू ना हम जेहने मुँह छौ अहाँ बैसू ना बैसू। जखन देखे है। के जेबै अहाँ? हाँ, सब सबके लऽ कऽ जेबै। हाँ। ए सुना पहिले जखन देखै छ कलकतिया वाली भाड़ा केने है तऽ तो कोन मुँह से लहा हौ? आँय, 5 टका हमहूँ बढ़ा के देबै ना। तऽ 5 टका बढ़ा के हम नहि तऽ 10 पाइ टका बढ़ा बेसी के देलकै देबै। तऽ नहि लेब। जकरा रोकली तकरा मंगनी नहि जाय देबै आ कनि जाय दही ने गोटा गोटी कने बिछड़े तऽ फेर अहाँ की- बैसू ना घुसबो हम। बैठैयो इंटरेस्ट तऽ हम 4 आदमी के लऽ जेबै 4 आदमी। बैठबा हाँ, बैठ। बैठबा पहिले तू बैठ। अहाँ बैसू मुँह से ना। लिया। अहाँ बैसू ना 5 रुपया तब ना बैठबै यौ। अहाँ बैसू। तऽ उतर हरे हो रोकू ना महीना हम उतरै छी ना तोरा ढौआ अथी छी केने आय हम अपने उतरै छी, हम अपने उतरै छी। अहाँ बैसू। आगो आउ। टूटल फूटल रिक्शा लऽ के हाँ, होतल हाँ, हाँ, जने आय ए तोरा लाज नहि होइया? 40 देख टका देले छी हम रिजर्व। ए, मर 40 टका। और तू बात तू बात 30 रुपया में पूरे परिवार छला बैठल घर खानदान सब। हाँ। आ 40 रुपया में असगर रहे तऽ इनका नहीं लगा के हम तोरा लऽ जेबौ अरे की? जो ना जो ना मार बउए रखने डोह ने सर के तऽ फेर हाँ हाँ लग जा। डोह वाला कही जा। के आइ दिन से हमरा गली में रिक्शा लगा आबी। हाँ, हाँ, तोरा हमरा ने नेतवा देलियै हम अपना बेटा से तऽ फेर बापू भी चढ़ा दो। चल कनी जल्दी में सबसे चला लेट बेसी भऽ तऽ रहल ई है, ई है एक नंबर के 7 कर्म के भरल सतखेलिया के जमाय। सबसे बड़का सतखेलिया के जमाय देखी तऽ केना उतारि के चलि गेलै या। धन के बड़का भारी चिन्हल है, धन एकरे देखै है कहानी। आ ये झूठे मूठे के 10 रुपया बेसी दऽ देतौ तऽ पैसा भऽ गेल ओकरा लग। ये झूठो के एक नंबर के बेइज्जतिया है एकरा, एकरा तऽ हम एक नंबर के कथी करिए कथी ने कोन गारि पढ़िए नहीं करिए। ई नैन की छलैया बुझलही? एकर नाम नैन के छलै? हाँ नैन के है अपने टोला में का है। एक नंबर के सतखेलिया जमाय है, ओकरा लऽ जेतै तऽ मारबै बेट चोदना जमाय के हम तत मार मारबै किछु कहै के लाल। हाँ, ससुर के धन लऽ कऽ राजपाट वाला जन्म। ये माय चलू चलू। हाँ, ससुर नहीं देतै 1 बीघा खेत ओहिना रहती आ हमरा घरे आबि कऽ झगड़ा लगवा ला आइल। झगड़ा करतै अभी ओकरा। झगड़ा करतै तऽ बीच तऽ लेबै हम। हाँ कलकतिया वाली के नहीं चिन्है आइ रिक्शा वाला बंगा पोता के हम देखबै छियै बैठ कऽ। तो जो ना घर जो ना तो केना तो जेबै? घर जो ना। सामान या हम बैठ के ओकरा हम कथी करै छियै ये माय, आँय? सामान सब बैठ खौ की के धिया पुता कहीं के केना है बेट खौ की कोन बेट खौ की के 4 गो रुपया जने है कलकतिया वाली कथी में 4 गो रुपया दऽ देल कहिया चुप नहि आँय? भऽ गेलै तऽ गे रिक्शा वाला के कहै छियै रिक्शा वाला के कहै छी केहन है ढोल वाला चलि गे गेलै ना गे 40 रुपया में केना हमरा चोथी कऽ देलक आ ई ननकी के देखी ना पहिले हम की करै छी, पहिले याबा दही ना हम जाइ छी याबा दही ना ननकी के अखन तऽ मारियर सने नियर गुड़ कलिए तऽ फेर हम कलकतिया वाली ने। जाइ छियौ। हाँ तू जो ना तू है जाइ रह ना छियौ। कोनो रिक्शा वाला होते तऽ कहिए बेटा एकरा हम बेट खौकी के धिया पुता कहीं के देखी तऽ केना रिक्शा पर से उतारि देलक एकरा ई हिम्मत जे बेटा के फोन करबै तऽ नवका रिक्शा धऽ देतै आ रिक्शा वाला के एते घमंड एक ईयर में तऽ नेर गुड़ कैली।